कपड़ो बड़ नीक रहै। कते सुन्दर कपड़ा रहै छै, की कहू, ओहि बेर जे लऽ गेल रहियै बबलू जी के बियाह मे, एते सुन्दर कपड़ा रहै जे ओकरा सब पसन्द केलक। आओ आओ आओ। और सब बैसू ठीक बैसू। छी ना? हाँ, सब ठीक है, बैसू बैसू। सब दिन एहने रखबै दोकान, किएकि लगेबै एकदम से हाई फाई आर बनबै बनेबै। बैसू ना, धीरे धीरे जब पूंजी होतै तब ना बढ़ेबै दोकान। अरे कनी बड़का बनेबै ने जे नीक लागत देखैमे। दीदी। नया मे जे सामान सब ओते सुन्दर। हाँ, बैसू ना बैसू ना। की कहू ने, की भेल? कथी सब लेबै? की लेबै? आँय? की लेबै? कनी साड़ी देखाउ पहिले। कनी सुनू ने, कनी साड़ी सुस्ता कोन लिअ ने, लेबै? सुनू ने, कनिया केना करै छी, कनी सुस्ता लिअ ने, एते दूर से एलियै ने, पूरा के पसीना से केना होइ छै। चाय मंगा दू? दीदी, हम की कहू? कहलहुँ की की? मर्दाबा तऽ उपटाएम सब सामान। हाँ। बुझलियै? हाँ। आ जे चीज पसन्द आयत से अपना चोरा कऽ पाइ नहि छै। हमहूँ हिनका से मंगलियै पैसा तऽ कहलियै जे चोरा कऽ। ठीक छै। हाँ, देखाउ यौ, देखाउ। कथी लेबै? साड़ी लेबै? सूती में लेबै कि कथी में लेबै? अरे सूती बना दे सेंटेक्स में, कनी बढ़िया जड़ी वाला साड़ी देखियौ ने। यौ, ई कथी छी? निकालियौ तऽ। कोन? ई सूट के कपड़ा छी। हाँ, सूट के कपड़ा देखाउ ने, देखू। कनिया, नया मॉडल के देखियौ, जेहने एहि पर छाप छै। सूट लेबै या साड़ी लेबै? हम देखा देब खोलि के, जे पसंद जे कहबै से हम खोलि के यौ, अहाँ देखा देब। निकालै तऽ चलू, कम से कम हमरा जे एलियै किछु आओर लै लए, किछु आओर पसन्द भऽ जेतै तऽ आओर लऽ लेबै। की दीदी? हाँ। बाप रे दीदी, ये साड़ी सब तऽ एक से एक छै। ई देखियौ, ई कलर मेहरून कलर। ई भेलै डिब्बा में। जड़ी देखियौ, जड़ी स्टोन छै सब, फोटो लगबै छी यौ दोकानदार। आ सैंपल में लेबै तऽ सैंपल में देखियौ, ई सब भेलै। ई हमरा बड़ नीक लगैया। हमरो बड़ सुन्दर लागल। सैंपल में देखियौ, हल्का में जे सब दिन पेनहब। ई पहन के खाना पीना, बर्तन बासन सब काज, जरना काठी, चूल्ही चौका सब कुछ कऽ लेबै ई पहन के। कते हल्का साड़ी। हे कनिया, ई पक वाला साड़ी मतलब ने देखियौ यहाँ अपना ने। देखियौ हमरा आ ई देखियौ। यौ। हाँ। ब्लाउज के पीस आर निकालियौ ने। निकाल, पहले साड़ी पसंद करबै तब ने ओहि पर सेट लगाबै ब्लाउज। अहाँ कर लै छियै ने, भऽ गेलै, साड़ी पसन्द भऽ गेलै, पहिले निकालू। एगो अथी देखियौ तऽ ई सायो के दुपट्टा कपड़ा लेबै? स्टॉल दियौ तऽ। आ कनिया, ई साड़ी देखियौ। ई हमरा नहि पसन्द यऽ दीदी। अरे हाय, देखियौ ने, एहन छाप हेतै अहाँ? रह दियौ ने, हमरा नहि पसन्द यऽ दीदी ये। हे, स्टॉल नहि नीक लगै है, अहाँ तऽ आबै छी ने। सुनथिन ने। सोकनिया वाला जे सुनि कऽ लोक देखै छै। झाँपि पाइबै। भैया, ई देखियौ, ई नीक लगै छै, कोनो कलर। लाल अथी ने। हँ, तऽ हम इएह लेब, अहाँ लेब। हे हे हे, ओ ब्लू कलर दियौ तऽ। हाँ हाँ। सब कलर बिका जाता है यहाँ। ई रख- ई दीदी, हम लऽ लेब। हाँ, लऽ लेब। सब कलर बिका यौ। बाजू। कहलहुँ की कोन कपड़ा पसंद केलिए? आ कोन कपड़ा पसंद केलिए अहाँ? पेटीमे कोन कपड़ा रखै छी? कोन पेटी? कोन पेटी में ये? हवे वएह ओ वाला जे बक्सा मे यऽ बक्सा। एहिमे? ओ वाला है। एहिमे? हाँ। एहिमे महंगा महंगा साड़ी सब बक्सा में, बॉक्स वाला में साड़ी। नहि लियै ई, हम तऽ हेलो। अथी छोट नहि लियै, कथी में घुसाइ? देखियौ देखियौ। अहीं भेजलक, हम भुजे नहि। लिअ, हैया लिअ। आँय ये ये दीदी, ये फैंसी कलर के सुन्दर छै ये। ई सब चीज लिअ ने। देख। ई वाला एकटा ई कलर आ पसंद करू ओहिमे से, मतलब कोन कोन लेबै छै बाजू, कोन खोलि के देखा दू अहाँके? यौ। हाँ। सूटो ने लेबै कनिया? आब काटू ने यौ। हाँ। बोला देखी सब निकालू ने, अगर दू बाई दू छै, ई सब वाला छै तऽ निकालू ने। ब्लाउज एम्हरे होतै कतौ। आ देखियौ ने। आ ये देखियौ ने कनि ब्लाउज के 2 बाय पीस 2 लिअ। के कपड़ा देब, 2 बाय 2 के कनि नीक कपड़ा। अरे 2 बाय 2 लिया या 2 बाय 3 लिया? लिया। ल ल। नहि, ई नहि नीक छै, कनि बढ़िया बढ़िया रंग दियौ ने। हँ, हम ई पसंद करे में से जे पसंद करे छै लिया, दू चारि टा आरो। छोड़ू ना। आयो, आ मेरून कलर नहि है? ई ल लखनी। है, ई ई लखनी, ई ई वाला साड़ी छै। जाओ। ई वाला ले। उ वाला निकालियो तऽ। कोन वाला, कोन कलर लेबै ये? उ सूती सूती। सूती लेबै? चल भाग भाग भाग। सब तऽ सूती लिया ये। अच्छा, छोड़ दे छोड़ दे, नहीं एको वाला। आयो, ई ले 2 बाय 2 सब केहन नीक कपड़ा लगै छै। रख एको वाला चिकन खाली रख लू। जाओ, ई रख लू। हाँ, ये सूती साड़ी निकालू ना। चल भाग ना तू सब। उ तारू। कोन? उ। आ लिया लिया। देखियौ सूती में, कोन सूती में लेबै देखियौ। उ चाहिए तऽ। कोन वाला, कोन कलर बतेबै तब ने उ कलर लेबै। कलर बताउ ने, कोन कलर लेबै? Pink colour. अच्छा। ई कलर अहाँके बड़ नीक लगैया। कोन पसंद केलियै बाजू? तखनी से एते साड़ी ढेरिया देलियै, एकोटा नहि पसंद भेल एते में? सूती में तऽ एको वाला पसंद आयल हमरा। एगो हैया ई साड़ी पसंद आयल तऽ रेट करू। अरे हमरा हैया उ लाल वाला जे छलै ई पसंद यऽ, मेरून हमरा पसंद यऽ। एगो जे पसंद भेल तकरा साइड करू, बाकी सब चीज रखू। हँ। लिअ, रखू। रेट करू। एहि मेरून के करू एकर? नहि लेबै? ई वाला लऽ लिअ ने। नहि, उ वाला नहि लेबै, एकर रेट करू। ए तीन गो के रेट कहियौ। हमर सूत कतऽ कतऽ एलौ यौ? तीनू के रेट करू। देखियौ, एकर भऽ गेल अहाँके 1500, बुझलियै? साड़ी अहाँके भऽ गेल 3000 के, ई भेल 3000 के, ई भेल 6000। हैयौ, अन्याय होइ छै गाँव घरमे, आँय? लूटै छै। अन्याय नहि होइ है, एतऽ देखै छियै काम कयल पूरा साड़ी है। हैयौ, काम कयल छै एतऽ तऽ कढ़ाई कयल है, देखै छियै कढ़ाई कयल साड़ी, पूरा साड़ी में अहाँके काम कयल मिलत। 1500 एकरा देब। 1500 नहि देब। 500 एकरा देब। ज्यादे कहबै तऽ 2500 रुपया लगा देब, दुनू साड़ी के 5000 रुपया। ठीक है, ज्यादे मोल जोल नहि करू। अहाँ अपन सामान राखू। हँ, हैया हम चल। लागल छै कि जेना ये है एगो। नहि लेबै? नहि। नहि, नहि लेब। लाउ, नहि है, लेबै। नहि लेब हम। जाय कतऽ छी तऽ सुनू ना, इधर सुनू, पहिले इधर आउ ना, पहिले इधर आउ। हाय, अरे हाथ लगो। इधर आउ ना। अहाँ जे तेज छियै ना, तऽ अहाँ से तेज हम अपने छी। हमरा दुइये टा आँखि नहि, तीन तीन टा आँखि है, सीसीटीवी कैमरा लगेन छै ऊपर में। चल ना इधर निक- एना किल्ला कर छै हैया? ना नहीं, पहले बाहर निकलू इधर। ठीक है, कहै। हमरा सब पता है कहाँ कहाँ से निकल। एकरा मध्य आदमी के चोर जाइ सब। छै। एना किया कर हुनका नहि करै छी। अरे चलू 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 ना ये। हैया, रुकू। ना केना चल जेबै? रुकू ना पहिले। चल जेबै, हाँ? कपड़ा निकाल। आ चल पहिले हमरा। कपड़ा पहिले निकाल, कपड़ा निकाल, कपड़ा निकाल। नहीं केकरो दुकान सुझा, हमरे दुकान हट सुझा है की? निकालो कपड़ा, निकाल। देख तो, बाप रे बाप, देखो त, ई डाका डाले वाला बात भेलै। पैसा देखो त, और रख दै छियै। देखो त, आइ रुकू ना, निकाल। सौ चोरनी के चोरी, निकाल निकाल चल पाय हइये ना दुकान में। चलो निकाल, और झोरा में रख दे छियै। रुको रुको, देखो त, बेलाउज के कपड़ा, बेलाउज में घुसा। देखबै केना ना है, कतऽ घुस सीएन होतै कोई ठीक है कान हाय देख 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 चेक कर। दोबारा फेर कहियो हमरा दुकान में टॉप अप नहि जे कहि देलहुँ चोरनी सब नहि बुझै छियै कि दोकान जे चलबै छै एते बड़का सम्पत्ति रखै छै ओनाहिते बुड़बक छै की फेर छुया फेर फेर हट रखली के रख सीसीटीवी कैमरा हम लगेने छै देख ले ऊपर में सब रिकॉर्ड भऽ रहल है कथी सब चोरबै चोरनी सात चोरनी एक चोरनी सब पेट में रुपैया नहि रहै है चलो छोड़ू स्टॉल छोड़ छोड़ चल भाग यहाँ से निकलू यहाँ से एहन एहन ग्राहक हमरा नहि चाही चोरी निकलू जाओ जाओ यहाँ से फेर से दोबारा हमरा दोकान में टपो नहि करू भाग जा रे भाग रे भाग ना भाग ना। हरा गेलियै तऽ आब कथी करबै ये जो इज्जत प्रतिष्ठा यऽ इहो बचा कऽ चलू। अखन तऽ गलत जगह जगह मर्दबे हाथ लगेलक आ कहूँ गलतीसँ जानि गेल पब्लिक तऽ चूरि देत पकड़ि कऽ आ गाँव घरमे बजैयो वाला मुँह कान नहि रहत दुनू गोतनीके आ ससुरके माथ पीट तऽ पहिले पड़त। आइ चलू निकलू यहाँ से। हम सब चोरी करिए से करिए अहाँ सब नहि करब एहन धंधा नहि तऽ देखलियै एक जना हमरा बेइज्जती करके तेहने बेइज्जती हम सब एहन करब नहि करै। रुपैया नहि रहै चलि आबै चोरनी सब बुझे कि दोकान वाला बुढ़बा के है एते बड़का बिजनेस करै छै हम बुढ़बा के छियै तेनाहिते।